माय गे। हाँ। भौजी कहियो ढील देख दै छौ? बजर खसो, हमरा माथामे हाथ देतै तऽ ओकरा हाथमे टुनकी लागि जेतै। कते छौ गे ढील? कहियो ने माथामे एकटा फाड़ दै छै दाइ। हमरा तऽ स्कूल से छुट्टिए नहि होइ छौ, हम केना हेर दियौ? आइ शनि छै, आइ छुट्टी छौ ने। हाँ, आइ आइ हमरा छुट्टी भरि छै। दिन ढीले हेर दे। हम्म। लिख जे छौ दाइ से छुट छुट के छौ, माउसमे गड़ल हाँ, छै, माय, काटैत देखी। रहैए। कहियो हमरा माथामे फाड़ देतऽ? खसर खसर ढील के फड़ल छै आ से मुगिया नहि देख दै छै ने। देखी टन टन उठै छै एहि खोपचीमे, देखी ने काटैए मोन को। माय। हाँ। अते भिनसर भए गेलै, अखन तक भौजी नहि उठल छौ। कते हट हट करनी छौ ने, एकोटा ने काम सुझै छौ ओकरा। तोहाँ जे करैत रहै छी ने, एकरा एकदम मन बढ़ि गेल छै। आइसँ तू सब काम छोड़ि दे। तू बर्तन मलै छली, अङ्गना घर बोरै छली, मोबाइल लए कऽ भोरके बिछौन पर देखैया, झाल दऽ कऽ देखैया, दुनू माय पुतह भन्ना कटै छै। आइसँ छोड़ि दही। हाँ, हमहूँ छोड़ि नहि देलियै। करैके काम छै। कथी छै, सब दिना काम करे ई घर में मोबाइल चला के 12-1 बजे तक देखैत रहो आ 10 बजे उठू। 11 बजे खाना देतौ सब दिन। छोड़ि दे, कखनी उठै छै उ। हाँ गे। हाँ। बुढ़वा पेंसिल जे उठलो। हाँ। बुढ़िया पेंसिल से पैसा के हमरा कुर्ता किन दिए की? चुपचाप रह, सुनते तऽ ओकरा झरकी उठते। 10वीं में तोरा जीन्स आ भेस्ट किन देबौ। हाँ आ my. हाँ। ई कहला हमरा छै ने, हमरो कते रहर लागल छै लगाइले। एना सुन ने, विद्यार्थी आदमी नहि पिन्है छै। तोहर ये, बियाह करबो ने। काजल। ये ई लो। भाड़ा करा दो माय जिया। ये लो। ककरा कहै छियै? अहाँके कहै छी, जाउ ने माय जिया। नहि हेतै हमर साथ तब, जाओ माजू के। ये भोरे भोरे उ मायके ढील रहै छै आ फदका जे लाभ न छियै से बड़ नीक करै छियै। आ एक ओतना काम करू, कथी देहमे भीड़ पड़ि जायत अहाँके? अहाँके कथी घुन लागल ये? अहाँ जाउ ने, करू ने। मुँह किया हम कते करू? सनकल छै इएह ससुरामे। चुप बात लगे। नहि इएह लोल अहाँके बात ओकरा नहि बढ़ऽ होत। दै ने, कतऽ तक ई बढ़ै छै। सुति कऽ उठले है, अखनी बर्तन लए कऽ एलै, छौड़ी सब बकठाई करै छै। अरे छौड़ी, की करै छौ? हँ छौड़ी के तोरा एते काट के गड़ै छौ? ओकरा जे ओते सर पर चढ़ा के यहाँ बैठेने छियै, ओकरा ससुरामे बास नहि हेतै तऽ यही जेबै ओकरा संग लागल। ओकरा खातिर नहि, खातिर मैं तोही जब ई तोरा बसै लए जेबौ, बोली तोरा के लए जेबौ। बोलै गई हे छोड़। बड़ है तऽ बड़ी नहि पकै छै बेटी के। तोरा बड़ पकै छौ बड़ी, तोरा बड़ पकै छौ बोल बड़ी। बिदरी कहीं के इएह खातिर के तकै छै ने। एक फर उठरी बेसी तऽ बोलबे ने, हमरा कोन छचकाबे करबो भाई से। जेने माय छै तेहने बेटी छै। बेटी के सनका के कम से कम माइयो तऽ बेटी के सैंततै कि नहि? आओर सन केबे करै छै। बेसी तऽ तोरा रोग में की भेल छौ? तोही मोल लेबही, भनसा भात कर दी सब दिना। बारह कुरा मस्का के आउ, जाउ आ खाना हम पका देम। तोहर बाप के नौकरी नहि भागले छै ओहिठमा बर्तन माजि के दू। नहि माजबै ने तऽ भफेलहा नहि मिलत माय बेटी के, से बात बुझि लिअ। से फुलू केना हो लेबै, देखै छियै। लेनी है हैं ती भेलिए यहाँ खलाती ने। ओकरा देखै छियै ने, कहलियै एकरा अपना काजल जाउ बर्तन माजि दियौ तऽ हमरा कहै छै तोरा चुपचाप देहमे रह तू, गुनाठी बुझली? पकड़ने छौ, तोरा बजर खसल भैया छौ आयल से छौ। कहै छै हमरा। आब नहि। ठीक कहला। दूटा राखल। गए। छोड़ देना अपने के। ए। देखी ने की सब कहै छै। काजल। कथी? आ थूने रहती तो। कथी कथी? कल को बाल तन धोई देले तो तिया धोई देली। आ तोरा बौह के की भेल छौ? बाजार खसल छौ? ओकरा सुनू। छौड़ी पर काट गड़ल माइये छौ सन हमरा के बेटी नहि देख बहिन कऽ। के बुझलियै ने, माइये सन के नहि, एकरा तऽ ससुरा मे गए। एक दिन जे बास भऽ तू गेलै की ने। तो आंख देखली है बोले बोल। तोहर बौह आँखि देखलकौ। दो गए। अरे भोल, कहे भोल तो या थूने नहीं तू उठना के गए। बोले अबो। गए। आ भौजी, कथी भेल? घुनाठी धरल छा, बर्तन तऽ नहि हेता। गए अते जोल तू बदबी गए। चुप, ओकरा मुँह में जान हैं? नहि दे ने। नींद नीक लगलो न तोरा मन थन के हाथ तोड़े आंख खोल दी। तोड़ि सुनली? देबे हाँ, करबै। तोड़ि। हमरे कहै छै सुनली? गुनाठी पकड़ने छौ। सुनली? ई नहि, बेटी के ससुरा मे जेतै नौकरी बनि के आ नौकरी करै लए। बोलू न ओइ बात के। 12-1 बजे कहै छै ने बेटी जाति के जते देह निबल रहै छै ससुरा छौड़ी ओते सब नीक रहै छै। ई लागल ओकरा रहै तऽ छौड़ी एकरा खड़ा बाप के बारे नीक कर बेटी के खड़ा बारे आ झाँटि के बोले निकाल लगा बोले बोल। बुझलियै ने? खोल दिया तो हमे बोलो ना आय बंद था बंद हेते नहीं हेते बंद था। हमरो के की ए! लागल? हमरो के जाबे बाजार में खाइ। तोता तोता रा के रे नहि भनसा हेतै तऽ ककरा धाक देखबै छी रे? हैं एकटा बर्तन नहीं मैं देते तोहर नौकर तो हमर बोले थे। हमर बेटी तोरा बौह के नौरी छौ, नौरी। थप कोई मिल के सर्दी। काम करते तेरे खाई खाइए नहि बेर करतै छौड़ी, जो हम अपने क्या नहीं तब नहीं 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 देखली? नहीं। अरे ओइ तोता के खोता हम, अरे अरे ई जे हमरा देह पर पानि जे हरेली हैं रे। नहीं हमरा तू तोरा मालूम सनका देने छी 10 बजे धरि। काल्हि तोहर बहू बिछौन नहि छोड़ै छौ। आब दे बाबू हमरा तब तब बेटी से बाबू देखी आओ। की केलकै बर्तन के पानि हरेलकै। बाबू आओ। भोरे भोरे। ऐसे कि मैं हमला बोले बोल माले तू। सुन ए, ई सब की छी की छी की कोर खेल छी कह तऽ हमरा ए भूख से हमरा एकदम कोलर जोतर से भगवान एहन कऽ देने छै अकाल रूप धारण कऽ देने छै जे सब बर्बाद भऽ रहल छै कि ओते खाद पानि हर जोतन ई सब बर्बाद भऽ रहल छै। हाँ, तऽ हमरा की सुनबै छ अंगना में, हमरा की सुनबै छ? आ ई सब करे कह ना बेटा पुतहु के। हाँ, दाम पर जाकर कह सुन ना। लेते तोला नहीं तातो तोला तोला नहीं तातो गाम पर जाकर अरे, तातो। तू जो ना हमरा मुँह लग जो ना बहू के संख्या अरे सुन सुन, अरे सुन, शिकार चढ़ा देन छै बहू का। हमरा भूख से की बीत रहल ये जाना भाड़ा मर जेता खेते में, खेते में तू मरबा दिन। अरे ई नहीं करे छै तऽ तू की करै छी? खानदानी घर के लाभ न छ मम्मी के देर है छलियै। आ ई तू नहि बुझै छै जे खाना पीना छै कि भौजाइ के संग लेके जतियै जे हवर हवर कर लेती। थे ने कहा, थे ने कहा, थे ही गप कर हलाई भेलै एकरा तऽ। थई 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 गप ए, ए। तोहर बबर थई गप बजै छ। की बजै सुनलह? एकरा देख कऽ- पढ़ते लिखते बेटी चेली बेटी होइ छै, हर भी बात तऽ पर सीखने रहते तब ने बात कोनो बात हेतै। हाँ। बाबू भनसा भात हर भी चीज देखते भौजाइ के संग लेके जते भौजाइ के सोच। तो बाबू सब दिन हम ही काम करैत रहबै आ भौजी कथी करैत रहत घर में? ना छोड़ी स्कूल छोड़ देता तोरा पुतोह का या बेटा का खूर पूते क्या क्या खाइ गए ले। त खाली थाप बिगाड़ के नाश तू चल, करै चल। छह, बिगाड़ के नाश तू करै छह। बाबू तोहर बोर्ड में कहलियै एकरा कह दल हम ही खाना पका देब, अहाँ भाड़ा बर्तन धोइए। हमरा कहै छै तोरा देह में कुष्टी फूटल छौ। दे बर्तन खसल बोले छौ। बोले एहन कते कर बेटा है छै हमरा बेटी के? हाँ, हमहूँ हमहूँ की करियै सुनलियै। बेटी के? हम कतऽ के दे अयबै, हम कतऽ दे अयबै हे बेटी के? भगवान बुझि हाँ? गेलियै। तोरा पुतोह खातिर हम कथी करियै? बेटी के हम कतऽ के दे अयबै? नहि नहि, सुन तो हमरे तऽ पुतोह छै, तोहर पुतोह नहि छै, तोहर बेटा नहि छै। नहि तोहर छौ। नहीं काम करैत करैत एक भोर से की नहीं बीतैत रहे छै एकरा और कहीं my बेटी हद करना उतने फदका लाभ ना अरे बुझि गेलियै, हम बुझि गेलियै। हाँ? ए, छोड़ जाए। मुँह में मारबो मुँह थप्पड़, में- चुप ना। चुप भी ने। डर सक ने। हां सबटा हमरे मारल चलिया आ उल्टे करे के काज करै छै। नहीं सब गलती एकरे छै, एहि सबके गलती नहीं छै। बाबू ना अखन तोला थाम ने हम देखी my कते बैल के बजे। हे, हे, हे हे अरे। तोता अरे सब मैं ने बढ़ गलती बढ़ के बोले छै, बहुत बोले छै से देखते देख कर देख देख थौली के देख मुंह लगल उते दे, मुंह लगल उते दे। हाँ, सब मारै लोग छै। छै। जवान बेटी का तू मारबी आ लेके चल जेबै जे छौड़ी का हम नहीं रह। चुप। चल। खाली हम बुझि चल गेलियै। चल जेबै एकरे ये लए हमर कमी से ये तरह से हमर घर में ई लीला भऽ रहल छै। अगले ठन के हाथ यो हम छोड़ि देलियै ने हम सब चीज करे के लेल, तब आई ई उदंड की तरह हमर घर में हमर परिवार बेटी में के भऽ रहल कहूँ ओते सन केलते बाबू, ओते सन केलते जते बेटी दाबल रहे छै ओते नीक रहै छै ससुरा में। ई रंग तोरा बड़ दाब ना रहो तोर अरे बियाह सुन, भौजाई सुन। बाप बड़ दाब ना रहो। ए गए टुकली लो खटा भांग देबो छै। अरे हम मारबे तऽ करि चुप चुप। सब जे लुलु बानर हमरा बेटी के करैया। कम से कम तोरा हम पे छियै, हम पुतोह के कहै छियै बुढ़िया के केना खुश कऽ के रखै पड़ै छै संसार में, my बाप के केना खुश रखबै, परिवार केना खुश रखतै से होबक चाही। आ तोरो ई छौड़ी के सिखेबाक चाही पढ़ै लए जाइ छै। सबटा सब कहीं छौड़िया वाला छ, छौड़िया वाला भए गेल छै अंगना में। छौड़ी वाला छै, छौड़ी छौड़ी। काल भए गेल छै अंगना में। छौड़ी काल एकर भए गेल। मतलब सब एक दिन तऽ छुट्टी मिला से सब हम कामे करिए। ले नहीं। अगे अरे तो तो- ने तू कामे कर तो हम कहीं खेत तो कमबे ले जाले, धान रोपे ले जाले, एक ओकरा दिन भौजाई के स्कूल संग ले जाए, संग ले नहीं जेबही, खाना पीना हाथ भाग गेल। हमरा होमवर्क देले छै, हमरा होमवर्क करल छै, हम नहीं करबै काम। बुझलह? ए तोला भइल दिन के जो काम करे बल तले ता धोई देती नहीं, बर्तन धोबा। अपन आराम तो पढ़ैत रहती तोला ला चाय नाश्ता तेलाई तो थे नीक थंथकाल वाला। फटकार वाला रे, खाली फटकार दै छी। केने छै। फटकार हमरा बेटी के सब कोई फटकार दै छी रे। अरे हम बेटिए बुझै के छी। हम बुझाइ हम बुझै छी, हम सबके देखै छी। तोरो आइ जे मरि जैतियो हमरा तोहर कोन हाल गति हेतियो एहि अंगना में? हाँ और तो कोई नहीं तो तोला पूरा दुनिया में एके गो माइए तो तू। हां तऽ कथी? दया माई देखी देखी सुन कहि कल के बेटी है छै my के या बेटा है छै बाप के, देखै छै ना तोता अरे राम बुझलियै। ए ए हमरा मुंह दिस नहि ए। माय गे। खर भरि ने सोहाइ छै। भैया ना बहू के गुलामी के बनि गेल। जे जे कहै छै मौगी देखते से कि हम केनी एहन बात कहूँ बेटी जाति बोललकै हँ। बोला। अच्छा गुलाम बनि गेल छै। अहाँ के चुप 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 बंद करू। तू सुना तोड़ देबो हम तोरो। खाली बिगाड़ के नाश केलकै, बिगाड़ के नाश केलकै। कनिए टा तऽ कहै छै तू कहलक ने बेटी माय कहै छै। हाँ, तब। इएह छै। बोल दियौ। सिक्का पर की नहि करै छै हमर एकरा बेटी? तऽ हाँ? कतौ कोनो बुझि घरमे गेलियै। सब छौड़ी उठै छै। हमरा हमरा बाजे दबही ने। बोल दियौ, चलू अपन बाबू तू थम जा हम लोग जे तऽ बेटी माय जात नौकर अरे सुन। बोल। अरे अरे सुन। कहै छौ तोरा की? चुप। हम खेबै चुपचाप पीबै कि नहि रह। खेबै? हाँ। ई झगड़ा जे केने छी दोहरो भिनन सबके करबी तऽ हेतै, हम खेबै कि नहि? अरे तुरंत खाना बन दे के बर्तन धो देते। खेबै? हाँ। नहि हेतै हमर अरे, सब बर्तन धोअल, हमर तोरे कनिया खोल के अच्छा धो दे, आ हमले तनिया धो दे। ननैद छियै ने। हाँ। ओकरो साला से कहते जे दाइ बुच्ची ये कनि बर्तन मोलि लिअ, हम अङ्गना बढ़ै छियै, बुच्ची ये कनि पानि आनै यऽ, हम चाय बनबै छियै, नाश्ता करै छियै, साला से नहि होइ छै। हाँ। हमरा बेटीके हटकार फटकार कऽ तऽ ओ बीकसँ छोड़ि दै छै। अच्छा अच्छा, नहि सुन, एहिमे हमरा तोरा दू गोटेके एहि खेलमे आइ घरमे राज करऽ पड़तै। बेटा पुतोहु के बेटीके राज नहि आ तू ना। एकटा ई तोता राम छै। हाँ। एकरा जे कहि देलक तहीमे। अरे अमल बोल ए बेटी तू हमार बोल जा जाते बर्तन दो दो धो के लो। कोई सब कामे नहि करै छै, भोर से सब अंगना घर के अहाँ के एक रंग बर हम हाँ। कहियो सब काम एगो कर चाय। लेलियै। अरे, अखनी ओकरो सुनबै सब छै काम बाबू करऽ के पड़तै ने। ने। तऽ ओकरा सब ओकरा मिले मत करै नहि, लए। चुप ने, हमरा से ई अहाँ काल की काटल करबै छै, लए? माथा पर ला ला। मोटा मोटा हमरा ई आकरा काल हमरा बर्तन और लागो ठीक से थाप अरे, तलक। बेटी पुतोह में अंतर की? हमरा दू गोटे के ठाम रहना छै। गेले आप थोड़ा बात बात का खत्म कला। हाँ। मल बोलिया गेले बर्तन धोला। चल बोलिया गेलो बर्तन मोले ला बड़ी जस भए गेलो। हाँ खाना बने ते थोड़ी तरकारी उतार दिए। नहि उतारै छियै हम, हमरा के? सब नहि हेतै। ई देखी। आबै छै हम ने। जेबै ट्यूशन। नहि, अरे कहिया सब खेला है ई तोता राम करे छै एकर ई ठोर। मोआ ए ए अच्छा, छोड़। करै छै, की ए, जानवर तू। सुन, अरे जा, जा। ए, तू जो ने। हम उतर ले जो ने बो बर्तन मोल तो तू कल चला दिहे, जो ने जो ने मौगी हारे जो ने। आते सब दिना काम करबै छै एकरा। ए आते दिना तोला कल तला देलियो तने बेला आय बहुए के तला हम तऽ देलियो। माय छलियो तऽ बूढ़ रहियै तऽ हमरा नहि दाबल छलै, कल तऽ चला दै छलियै। आ बहुत जमान छौ, कल दाबि कऽ बर्तन धोअल नहि छौ। कए दिन लोक कहला जे ए हाथ धोइत में रहै। माइट लगल रहते, बर्तन धोना अरे रहते, गंदा बखलेल लगल रहते। अरे बखलेल कहाँ ए। भगबे कि नहि? कहलकै भेलै। माय बहिन भेलै पिन्नी आ बो भेलो तोरा चीनी। ए, हम की नहि बुझ अरे जेबही ने हमरा सामने से मन नहि करै। छै, एकटा बेटा चोट एकटा पुतोह है फत्ता ना के हम देखी आ एकटा बेटी, ओकरो लए सोचऽ पड़लै परिवार के केना सबके मिला के राखब। ए, पुतोह मोदी के- टेटाले बात कहि दै छै, एकरा हम सुनैत रहै छी। हमरा आ देखल नहि पुतोहुए के सकै छै नीक बेजाय बैठल। कहबह तऽ वएह काल्हि तक नहि, सुन। तखन वएह ने रहतौ, नीके- वएह नीके पुतोहु कहै छौ। पुतोहु रहतौ। काल्हिखिन आना करबही ने, काल्हि एकटा बड़ तुहारो एतै। हाँ। टोल पर कहि देतै ओकरो बेटी छै गछेंगबा, तऽ तोहूँ सुति कऽ उठ, अपन बर्तन तर्तन मोलि दे, सब चीज ओरिया दे, अपन चलि जो। हम अंगना घर बार हम बर्तन नहि माजे वाली छै, देखी तऽ हमर नोह खराब भए जेतै। अच्छा नहि मानबही, सुन के जो भौजाइ से मिल के रह गया। हाँ। उ भौजाइ। दुनिया से भाग। उ पागल देखै लए नहि सकै छौ हमरा, हमरा तऽ उ सोहाय नहि छै घर पर। काल्हि बाप हमरो बूढ़ मरि छौ। गेल छै बुढ़बा बुढ़बा। काल्हि बाप बूढ़ छौ, काल्हि इएह मरि जेतै, हमहूँ बूढ़ छै, काल्हि मरि जेबै। असरा तऽ आशा तऽ ओकरे ने हेतौ आँय? कनि ओकरे अरे पढ़ै छी लिखै छी लगल रहबी ने से काम ले ने बुद्धि दै लए एते सनेस तऽ देतौ एते कनि हाँ। मुँह ठोर लगल कनि रे टप टप तहु नहि उठ भाइये के तू के जवाब देली? जेठ भाय छल। हमरा सामने में तेने आ जेठ भौजाइ के होइ छै? जाइ छै। जेठ पढ़ै छै लोक तऽ जेठ भाय भौजाइ के होइ छै? माय बाप दाखिल दै छै, माय बाप मरि जाइ छै तऽ अपने सोहदरके दर्द आबै छै। किछो हेतौ ने काल्हि तऽ उएह दौड़ल जेतौ, हम तऽ रहबै मरि गेल जेतौ। आ भौजाइये जे कहै तहू ओते जवाब नहि दे भाय हाँ भौजाइ। आ भौजाइ जे कहै छौ तोरे लेल नीक कहै छौ। जा ने, देखह ने ओ ने। गाम में जते ढारल रहबी ने तते तोरा ठीक रहबी। हम जाइ छियै कने बरस कुटी देले आ तू जल्दी हमरा भंस कए गेला जल्दी से। ओहिमे सु जो बर्तन मोलै छै ने तोरा जो ताबे कनि बाप के जलखै बना दे। ये लोग कोदारि पारि कऽ बुढ़बा फक फक करै छै, मरि जेतै ओ। हमे जाइ छियौ कनि खेत।